ठंडी के लगल छै धुन, टप टप गिरै छै बून। ठंडी के लागल छै धुन, टप टप गिरै छै बून। हमर गैया के ठंडा लगै छै, राइते से लछमिनिया हफै छै, राइते से लछमिनिया हफै छै। राइते से कुछ खाइ नहि यऽ, अखन जाके अन्न उठेलक हन। आँय, की करियै हमहूँ? अपन वाला चद्दर हम ओढ़ा देलहुँ ओकरा, अपना देह पर से हटा के हम कहलहुँ लक्ष्मीनियाके हम दै छी से गरमायल रहत। की करियै, कतेक नहि कोहेस लागल छै, देखै जाक धोनि लागल छै। जी टी रोड देखाइ है, मेन रोड देखेबो नहि करै छै एतऽ से। आँय, आ एहिसँ तऽ पहिले बाप रे बाप 4 बजे भोरमे तऽ हाथके हाथ नहि सुझाइ छलै, तते धोनि लागल छलै। बाप रे, ततेक ठंडी नहि बढ़ि गेलै, ततेक ठंडी नहि बढ़ि गेलै। अहाँके सुझाइ नहि दैया से हम एतऽ छी, की बात है? नहि सुझाइ देलक तब ने अहाँके हल्ला करै छी यौ, आ सुझाइ देलक तऽ हल्ला करती रह। की बात, की बात कहू ना भौजी। कहलो की बुआ यौ, ई चाबी रखू ना, हम नहिरा जाइ छी। नहिरा जाइ छी? हाँ, ई चाबी रखू। आइए घड़ी घड़ी अहाँ नहिरे जाइ छियै, की बात छै ये? की कहै छी बौआ यौ, हमर माय के इएह महीना छै बौआ होय वाला छै, बुझलियै? आ नहि जेबै तऽ ओकरा के करतै सोहरी में? मरबै। आइए अहाँके माय एखन तक बच्चा दैते ये? दूर जाउ, की कहै छी, हम तेत नहि समझाबै छियै माय के। हमर बाप की कहै है, सबटा भगवान के देल छियै, भगवाने सबटा करै छियै से कहै है। तब हमरा की कहै छी? आइए अहाँके माय बाबू के एको रत्ती शरम विचार नहि होइए? अहीं कहियौ तऽ, बेटी जमाय, बेटी जमाय वाली भेलै आ तब बूढ़े बूढ़े जे बच्चा दैया अहाँके माय, आइए लाज नहि होइ लागैया अहाँ? यौ की कहै छियै, हम मायके समझाबै छियै, बापके तऽ नहि समझा सकलियै। कोनो बात तऽ मायके ने कहबै, तऽ हमर माय समझबे नहि करै है, तऽ हमरा की कहै छी? कोनो हमरा हाथमे है? आँय? क्या भाय बहिन छियै, एगो बात यौ, बताउ तऽ, क्या भाय? 6 बहिन छियै आ 10टा भाय है। मार भाई, मतलब 16 गो? आ ये सोलहिया है ये? सोलहिया भाय बहिन छियै? हाँ, आ एगो पेट में छै। बाप कते भऽ रे गेलै? बाप, 17 गो। 17 गो धिया पुता यहाँ के माय बूढ़ में दै है। दूर जाओ, की कहै छियै? आब उ हम नहि, हम माय के कतबो कहै छियै, हमर माय बात नहि बुझे, तऽ हमरा की कहै छी? हमरा माय। नहि कुछो कहू। हट, माय, कि शरम विचार ये करत यहाँ माय बाबू के हेबे नहीं या। आँय, यो आँय, बौआ। ये 17 गो बच्चा जे देतै, बाप रे, ओकर दशा की भेल हेतै ये? आँय। की कहै छियै, पहिलका जमाना के लोक है। अच्छा, हुनका अच्छा। सबके कोनो फर्क नहि हमरा पड़ै ओहिसँ है। कोनो मतलब नहि यऽ, अहाँके माय बिया या नहि बिया, हमरा ओहिसँ की लेना कहली देना? की हमर चाभी ओरिया के धरब। देखै छियै युग जगह जमाना नहि सही है, केकरो पर विश्वास नहि कयल जाइ है। एगो अहीं छी जे अहाँ पर विश्वास कऽ के हम चाभी अहाँके देलहुँ हँ, बुझलियै? तऽ हम जा रहल छी, बढ़िआँ से हमर घर के ध्यान रखब, ठीक आ है? बुढ़वा कतऽ रह? यै, कथी करै छी एतऽ? चाभी दै लए एलियै हँ। चाभी एकरा? हाँ। हैं? ई ओ चक्का के चाभी दऽ के अहाँ की करबै? चाभी ला। हैं? अहाँके एको रत्ती दिमाग नहि है? जकरा तकरा चाभी दिअ लगै छी। दिमाग छलै तब ने हिनका चाभी देबै लए एलियै हँ। ओकरा नहि देखै चाभी। तऽ केकरा चाभी देबै? हे, है, चुप। पहिले बजनाइ सिखा पहिले। कथी बजनाइ? बजनाइ सिखा। केकरा कहलक चोरू चक्का हो? ए, चोरू चक्का नहि छै। अहाँके, हैं? अहाँके, अहाँके। हम तोरा बहू के बजबै लए गेल छलियै कि हमरा चाभी देबे करू? हैं? तोहर बहू अपने नहि गेला। हाँ तऽ कैला चाभी चट सिन धऽ लेला? हैं? देखियौ मन में ये। खोट छला तब ना। जा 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 गलती हमर है, हम चाभी देबै लए एलियै। अहाँके एको रत्ती बुद्धि नहि यऽ, ज्ञान नहि यऽ। चाभी चाभी केकरा देबै? नहीं राजा जा रहल अरे छियै। नीक आदमी के बाबूजी देबै, अकेले नीक घर पर। आदमी के। चलू ठीक है, तऽ चलू ने। तऽ बौआ यौ, कोनो बात के बुरा नहीं मानब, अहाँके भैया तेहने है। बुरा कथी, ओकरा से मुंह नहीं लगाउ ना, कहै छी ना, ओहन आदमी के हम देखै ला नहीं चाहै छी। तोरी बहिनी, ई देखहक, हम भाई नीक आदमी छलहुँ तऽ हमरा अहाँ से चाभी छीन के चलि गेल। आँय, आ चौरा पट्टी वाली के देलकै, देखा जकर छुधर वाला चालि है ओकरा हाथ में चाभी देलकै। भाई भने कर तो टपा देतौ घर से, लैत रहिया बाप के आयल हुआ बात करैया, देखक तऽ कामो हमरा करा देलक। ये दाय, ये दाय, ई ठंडी के मौसम में बिस्तर में से निकला के मन नहीं करत रहे, तै दुआरे काम में हमरा लेट भऽ गेल। कहता एकोटा काम काज नहीं भेल हन। कहले सुबह से अंगना घर पहाड़ ली तो अपनो भनसा भात कर तो। देखै छा, देखै छा, ई दाय हमर कतऽ गेलै? ये झुमरी तऽ ले छी ये, ये दाय, ये बर्तन माजल नहीं भेल ये। हाँ भौजी, छलियै बर्तन मजि के लाबि देलियै। बुझ अते डर लगतै ये आय केहन छी अहाँ चढ़ चढ़ कर खा छलियै ओते बैठल बर्तने से छुटबे नहीं करै छलियै। ओ हाँ सेहो बात छै। आया भौजी अभी तक ला बाहर में निकलियै। की कहू ये की कहू हाथ हमरा अपने कोपे हाथ गोर काम नहीं करे कते ठंडा लगे है। आय तो कह लिया खाना पीना कथी बनाबै? के दैया के दैया बात तो सही छै ये दाय। आय खाना पीना की बनेबै? घर में तो कुछो छहियो नहीं जे हम कुछो बना देती खिचड़ी टभका देतियै। आ ये खिचड़ी खाना नीक लगती भौजी? तो कहाँ कुछो छै घर में जे हम बना कऽ दिए गे my गे my बुझ। चौरा पट्टी वाली छियै ये। कमा वाली की बात की बात? कहली कि ई चाबी रखू ना, चाबी? हमरा नहिरा जाय के है। नहीं आ कहली कि हमर बुढ़बा देहरिये पर सुतल है ओकर कनी ध्यान रखबै। आइए लेकिन नहिरा अहाँ किया जाइ छी घरे घरे? पिछलो महीना नहिरा गेल रही अखनी कहै छी फेर नहिरा जा रहल छी ये की बात? की कहै छी चौरा पट्टी वाली? पिछला महीना में एहि दुआरे गेल छलियै कि हमरा माय के अल्ट्रासाउंड भेल छलै। अल्ट्रासाउंड? हाँ। से किया? पेट में धिया पुता है। के दैया के दैया पेट में धिया पुता है बुझियो दाइये। आइए ओ नहीं तो हमरा लगे अहाँ 8-10 बहिन होबै। दूर जाओ 8-10 के बात करै छियै। 6 बहिन छियै हाँ। आ 10टा भाई छै। के मौगी गे दाइ गे दाइ ई तो पूरा टोले बसा देती एकर माय बाप कते बड़का काज कर रहले कह। आइए कथी है बा के मौगी के ई बात और ई बतेनाइ जरूरी हो। तऽ की भऽ गेलै? माइक पूछे। लगा लेना सौंसे गाँव हल्ला कऽ दही ना। कोनो ये आन के बौआ, कहै छियै, ओ नहीं अपने तो के बुझबे कहै करते आइ ने काल्हि सब बुझते। आइए एगो बात ओते जे अहाँ माय बाप के धिया पुता हा तऽ केना के पर परिवार करतै? ये अहाँ के नहीं पता ये हमरा बाबू के हाँ। 2 बीघा में तरकारियो उपजै है। तरकारी? हाँ। अच्छा। आ वएह तरकारी में पत्ता गोभी होय है गोभी होय है 100 सब्जी होय है। ओ, आ वएह तरकारी तोड़ तोड़ खेतै। तोड़ तोड़ के सब दैया काज दैया, करै। हाँ हाँ अहूँ के माय फूल गोभी जी का फुट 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 फोड़ने जाइ है धिया पुता एहन साले साले। बात नहीं बाजू कह दै छी। कथी आ नहि बाजू? भगवान के देल है तऽ लोग छोड़ देता है। अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं हमरा वैसे कोन मतलब या भाई बहन अहाँ के की दै? हाँ, अहाँ के कोन लेना चल, देना? तें कहलहुँ कि ये इएह चल ना महीना है। कते ताहि बात दुआरे या हम जा रहल छी नैहरा। कोन हरी या? रस्तो में कहीं भऽ जेतौ तऽ फेर कहली चलू हम अपना घर पर अहाँके अहाँ के समझाबै। घर पर? हाँ चलू ना। कथी समझेबै? चलू ना बता दै छी ये की या? केना की करे के है। चलू ना भौजी कनी देख लेबै घर द्वार तऽ ठीक रहतै ना तऽ हाँ। ताला उला मारि देबै। एगो अहीं पर तऽ विश्वास है। ओ से तऽ छै हम तऽ बहुते सबके जा। आ चूना लाल नहीं है चोरू चक्का ओकरा चाबी दै लए चलि गेल रहै। बुढ़बा सुतलै या? हाँ बोलो बाबू सुतलै। देखियौ ई ताला ये हाँ। ई चाबी ये। अच्छा, बुझलियै? हाँ। आ जा, एने, एने। कथी? की है? कहलो कि देखियौ टीवी ओनाही है बिस्तर उस्तर है गेट उट एनते खुलल है कतौ अच्छा, जायब कोई बात ताला नहीं। चाबी मार के जायब आ हमर ससुर के नीक जकाँ ध्यान रखब। हाँ हाँ घर में तऽ सामान कोई बात नहीं हम ताला एने, मारि देब एने। करब जाउ ना। कहलो सिलेंडर एतऽ पर छै ई गैस चूल्हा एतऽ पर छै दाल उल सब चाउर गहूम आटा उटा सबटा हमर बाहरे छै। ओ बढ़िया से ध्यान रखब आ कनी हमर ससुर के अपना में खाना बना देबे। हाँ, ये सावर कहि देली दाना ना। बना देबे की? अच्छा कहि देली ना तऽ हम ध्यान रखब। हाँ आ कोई बात नहीं बुढ़वा टाइम टाइम से कनी पूछे ला चलि आयल भौजी करबै। बूढ़ सूढ़ आदमी है आ जे ध्यान नहीं रखबै तऽ केना हेतै? अच्छा कोई बात नहीं बुआ बेफिक्र भऽ कऽ जाउ। कथी के आवाज बुआ? बाबूजी नैहरा जा रहल छियै। नैहरा जाइ छियै? हाँ जे हिनका सबटा गप कहि देलियै ई अपना हिनकर ध्यान रखतन खाना पीना रहि गेलै तऽ बना सुना के दऽ देतन। तऽ नैहरा में की छै? अब सबटा बात हिनका बताना जरूरी है। बार बार नहिए जेबै तब तो के देखते? अरे इमरजेंसी पड़ि गेलै ताहि दुआरे जा रहल छी कोनो शौक नहीं हम पार्टी फंक्शन में नहीं जा रहल छियै जे एना बाजि रहल छथिन। हिनका खाने से ना मतलब छनि खाना बना देतन चौरा पट्टी वाली। हाँ, अहाँ के सब चीज बुझै छियै फैशन नहीं छै अथी नहीं छै अहाँ जाइ छियै कथी लए? बाबू ओते कैला बजै छ तू? से नहि जाय। आँय? तोरा नहीं मालूम है ये जाओ ना देर होता हम कि हमर साउस के बच्चा होनहारी है। बुझो ओ साउस के बच्चा होनहारी है। चल तऽ हमहूँ जायब हम नहीं रहब एतऽ। आ तू कतऽ जेबह? आँय ओहि एते ठंडी में ठुठ नहीं ले जेबह? ठुठ नहीं ले अब तो हम नहीं ठुठरबै अकेले रहबै के अथी के तोरा जेतऽ चौरा पैसा। पट्टी वाली भौजी के कहि देलियै चल तोरा देखिन, टाइम टेबुल दाइयो खाना छै। देबे करतऽ। दाइ, हिनकर ख्याल रखबै हम देबै खाना पीना बना। दऽ देबी खाय ला। कोनो घर में कोनो खाय के कोनो चीज के कमी है? घर में रह ना। सबटा घर में सामान भरल पूरल है आ बनावे वाला जाहबे है। जते बुआ तोरा फुराइ छौ तते हमरा फुराइ तब ने। चलू ये चलू पूरा पूरा जगह बोली। तू तऽ धिया पुता जकाँ रगड़ करैत रहै छ कतौ जहाँ जाय लगी। बढ़िया से ध्यान हाँ, रखबै। ये देखो, देखो, हाँ, चलो, हाँ, बुढ़वा, जाओ ना, चिचिया जाओ है। भाई, हाँ। चलू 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 ना बात करै छी तऽ करिते रहि जाइ छी। तुम सब या भौजी काका खाना पीना बनेबन ना तऽ हिनका कहि देबन ठीक छन? हाँ। की कहब कनिया, एते हमरा अथी गुस्सा चढ़ैया से नहि के। जा किया गुस्सा चढ़े है दाय? चलू अब जाइ छी खाना पीना बनेबै अपना सबके, चलू तो। कनिया, हमरा लग कनि गरम पानि कऽ लेब कनि। दूर जा, वो बुढ़ना बुढ़वा पेरना शुरू कर देलकै। हाँ हाँ, बना देबन, बाद में गरम पानी कर देबन। तो जा तो जल्दी नहीं आई बुढ़वा सामने बैठ के, बुढ़वा सामने, बुढ़वा के सामने बजबै के। आइ दाई। हाँ भौजी, लेकिन एगो बात बुझलियै? कथी? अपना घर में आइ कुछो नहीं छलै बनबै ला खाना पीना। हाँ यो भौजी, हाँ ये तो पूरा घर के चाबी थमा के चलि गेलै, अब तो अपने सबके राजे राज छै। ओ यो भौजी, किया नहीं हमें से कुछ निकालि लेल जाय? सही बात भौजी, चलू ना। बुढ़वा सुति रहलै। हाँ, ई बुढ़वा किया ना गेलै कि अपना सब की करबै की नहि, सुतल है के बुढ़ रे की जाना गेलै। दालि चाउर सबटा निकालि निकालि के अपना घर में भरि लेके छै। ओ ये भौजी, चल चल चल। ठंडी में हमरा छोड़ के आ बेटा पुतोह के चल गेल नहीं ना। बाप रे बाप, केना रहू से नहीं कही। ठंडी में अपने तऽ चल गेल टूर मारै लए, अखन हम बैठ के ठुठरि रहल छी ठंडी में। बाप रे बाप, एते ठंडी लागैया से नहीं के। चलू भौजी। बुढ़वा बुढ़वा जगले छै ये भौजी, बुढ़वा जागली तो चोरी केना करबै? इएह तऽ बात है। बुढ़वा जब जागले है तऽ केना के सामान चोरा के लऽ जा सकबै? आय कोनो आइडिया लगाओ ना भुजिया। कोनो आइडिया लगा, आइडिया देखियो, बुढ़वा के केना के भगाबै छी। हाँ भौजी, बाबूजी बाबूजी बाबूजी। गदैया गदैया, हिनकर बथानी में आगि लागि गेलन। हाँ, दौड़ाओ बुढ़वा। बाप रे बाप, आगि लागि गेलै? हाँ, कोई घूर टाइप का अभी यहाँ पुआर के पूरा आगि लागि गेल। जाथुन जल्दी। बाप रे बाप, केना बचतै से नहीं के। गदैया गदैया, कह कह, बुढ़वा गेला, गेलै बुढ़वा। देखली केना भगा देली से? ये भौजी, हमर कते बढ़िया है, कते आइडिया लगबी हो। अरे, दिमाग लगाबे, हर चीज होते, किया नहीं होते? आब तो हम फाइल से चोरी करबै, हर चीज सब कुछ उठा उठा कर लऽ जेबै अपना घर में। हाँ, ई सब शुरुआत करू रे दाई। सबसे पहिले राशन पानी सा। ला, अपना घर में तो खानो नहीं बनल। गदैया गदैया, ये कोबी के फूल दाई, देखियो ना, दिया ना, धरो ना। एक काम करू। ये भौजी, सबटा नहीं लेके छै कहीं। मिर्चाइ। हाँ। मिरचाइ, आदि। आदि, हाँ। दाई, एक काम करू, एक काम करू, अहाँ दाहिने आउ, दाहिने दौड़ कऽ तरकारी करै छी, ओढ़नी लऽ कऽ आब। गदैया गदैया, ओहिमे कथी छै? ऐ ओहो, चाउर! गे माय गे माय, कते सुन्दर चाउर छै। गदैया गदैया, कर आ। भौजी, धऽ देले चूल्हे। निकालो दालि, निकालो दालि, निकालो दालि, वा दालि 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 दालि। तोरी बहिन, ई की हम देख रहल छियै? देख। उठ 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 उठलो ना भौजी, छोड़ दियौ। रौ बहि, बम्मापुर वाली के गेला अखन आधो घंटा नहि भेलै आ ई चौरा पट्टी वाली के देखहक, दालि चाउर सब चोरी कर रहल छै। बाप रे बाप। तान हो तान हो तान हो। अब कथी ले धऽ दियौ, धऽ दियौ। एना करै छियै, बम्मापुर वाली के फोन करै छियै अखन, अखन फोन करै छियै, तकर बाद बतबै छियै। एते बैस के फोन करै छियै। देखहक तऽ, आँय, ओ अखन नहिरो नहि पहुँचल हेतै बम्मापुर वाली आ से देखहक, ओकरा घरमे डाका डालि रहल ई सब। आँय, हेलो। हेलो, के? बम्मापुर वाली? हाँ हाँ, हम बम्बेपुर वाली बजै छी। हम चूनालाल बाजै छी। ओ चुनालाल, की बात बौआ, किया फोन केलियै? है धर जा, किया फोन केलियै हन? आँय, अहाँ हमरा हाथमे चाभी दै छलियै तऽ अहाँके साइकिल की चोरू चक्का है? एकरा हाथमे किया चाभी दै छियै? आँय, आ जकरा हाथमे चाभी देलियै, हवे देखियौ ने, उएह अहाँके घरमे हवे दालि चाउर चोरा रहल यऽ। हमरा घर में दालि चाउर चोराबैया? हाँ। गे दाइ गे दाइ, अहाँ फोन रखू, हम अखन नहिरो नहि पहुँचली, हम आबि रहल छी। हाँ हाँ, आउ ने जल्दी सन, जल्दी आउ, हम निगरानी केने छी एकरा। हाँ हाँ, ठीक छै, राखै छी। आब आबै है तकर बाद बतेतै। हाँ। दाइ। हाँ भौजी। दाइ, एक काम करू, अब घर में से की अच्छा अभी निकालने से कोनो सामान देखो लगी। मेकअप के सामान। आयल रहे खेल में मजा। हाँ हाँ, केबाड़ ओना नहीं खुलब। आब जब तक बम्मापुर वाली आयत नहीं तब तक आई केबाड़ नहीं खुलब। के छी? के छी? हम छी, हम चूनालाल। हाँ, है, इएह इएह काम करै छी अहाँ? हाँ, इएह काम करै छी ये? अहाँके हाथमे चाबी देलक तऽ अहाँ की बुझलियै, सबटा सम्पत्ति हमरे दऽ के चलि गेल? आँय, लूटै छियै ओकरा घरमे से। बाप रे बाप, हम कहाँ कुछो करिए, कहाँ कुछो करिए हम? कहाँ कुछ केलियै? हैया आबैया तऽ कहै छी। हाय, घर के बाहर खोल देना बुआ। अहाँके देलक घरके रखवाली करै लए। घर घर सफाई करै छै कि घर में खोल दिया ना? सर सफाई करै छै। के बाहर खोल दिया ना। आबै दियौ, हम फोन कऽ देलियै बमापुर वाली के, तकर बाद बतायत। बुआ ये गोर लागै छै, खोल दिया ना ये। गोर लागै छी? हां, खोल दिया ना के बाद के बाद खोल दिया ना। मुँह कान सुन रही चाय छै छै के माय के एहने काम करै छियै। अखन हम नहि देखलू चाउर ओकरा डिब्बा में से निकालै। उ चाउर छलै सूरा भगल, ओकरा साफ करै छलियै। आहा, खोइछा में जे रखने छियै से। खोल दिया, खोल दिया, खोल दिया। दालि जे देखलहुँ अखन जे डिब्बा में से निकालै तऽ डिब्बो में कहियो ने, दालिओ में कहियो ने सूरे धेने छलै। दालि में? हाँ। दालि में ओ खोल देने है। और नहीं जान की सब चलेने हवे के देखलक हम? खोल दिया ना, घर के देखलक? आबै दियौ, तकर बाद घर खुलत। कहाँ कहाँ चले लिए कि तो कि हम तऽ हैया आतौ छी। बाप रे बाप, एहन लोक नहि देखलहुँ। बाप रे बाप, एहन लोक नहि देखलहुँ। केता केता अखन हमरा चूना लाल कहाँ? कहाँ कहाँ? आइए है, हे हे, घर में देखियौ ना डॉक्टर। हाँ, बोलिए ना। हम एकरा चोटी के नहि दऽ देब। ए, कथी कथी बुझै छी अहाँ सब? आँय? विश्वास पर कोनो चीज करै ले, विश्वास पर अहाँके चाबी दे के गेलहुँ, चोरी करै ला नहि कहू। या देखियौ, हैया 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 हैया। कहली की से ई बहुत चिकन है, देखली भोल भाल के बहुत आदमी के है। पीर के देखे है। है हैया ई देखियौ बेचारा ने। चूना लाल से चाबी देख, देख, आई, आई, रुकू ना। कतऽ जाइ छी? आई, इएह लए अहाँके चाबी दऽ के गेल छलहुँ? आई। आँय? अहाँके अपना ये समझ भौजी, के हम कहले एको छलहुँ। रत्ती लाज शरम नहीं होइए? आइ अहाँ पर एते विश्वास कऽ के हम सब गेली जे से ससुरारि जाइ छली आ तब अहाँ जे से हमरा घर में दगा डाली छली। हम का कुछ चबी छली? मारल धेले तऽ हैया हैया निर्लज्ज रहितै। हैया। आई देख, देख, आई, गे। नहि विश्वास के हुआ। दाय के दाय, चाउर लऽ के जा रहल हँ। पैसा सूरा हम तऽ हाल कऽ दै छी, गे। पैसा कथी है, कथी है? आँय? देखा गाय, बाप रे बाप, देखियौ। हे, तू देख मनसा, तू तू ही ने कहली कि चारा पट्टी वाली बड़ चिक्कन छै, सबटा विश्वास कऽ के एकरा पर धो के जाई संपत। आइ देखली ना, अपने आदमी सरिया के कान काटि लेलकै। आँय? आब की सजा दू अहाँके, की सजा दू? तऽ जुर्माना देबै हम ना ना। चल धोछिया नहीं तन, चल रे। कुछो नहीं। और की सब चोरेने है से देखियौ ने, की की सामान सब छल अहाँके। कहत अब देखियौ के ना। मुँह कान सुंदर कऽ भऽ कऽ आ तब जे चोरी करने फिरै छी अहाँ सब। अहाँ केहन छी? हैं? अहाँ केहन छी? आँय? जेहने भौजाइ तेहने अहूँ भऽ गेली। बेचारा भौजाइ। दोसरा घर में बियाह करबै तऽ एते करबै अहाँ? जे चोरी यहाँ सासुर में की करबा? सासुर में इएह काम करबा बियाह के धो देली अहाँ। सासुर में बीचे घर में आग लगै छै और की करतै? जेना भौजाइ आग लगाबै। है, दालि दऽ दियौ। मुँह बंद कर, मारि देबो। निक, हमरा घर में आग चल ने, छोटी में के चाट देबो। धोछी निर्झनिया देता चोरनिया। भौजी भागू नहीं है। चल गेल काका डाल के चल गेल धोछिया। ये आब देखलिए यो के बौआ। नीक आदमी आके खराब एगो बात है। कहू, हमर मनसा के ना आँख में मोतिया बिन पकड़ले छलै। हाँ, एक हाँ, सुंदर मोतिया आदमी बिन के पकड़ले। चोर चुहार है आ ऊ भौगी बड़ चिकन जे घर में से सामान चोरा चोरा के लऽ के जाइ छै ना। लिअ, ई दाबियो ओकरा। जे करबाके या करू अहाँ सब, हम चलै छी, चलै छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन केहन गाँव घरके मौगी सब होइ छै। आँय आइयो विश्वासे पर नहि ओकरा हाथमे चाभी देलकै से कनि घरके देखभाल करब। आँय, आ से देखियौ केहन मौगी छुद्दर छलै। देखलियै दालि चाउर सब चोरा चोरा के टपबै छलै अपना घरमे जब देखलकै सुन सुनाटा। तऽ आँय, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती ओ मौगी केलक से गलती अहाँ सब कखनो नहि करब, बुझलहुँ?